जय मिथिला जय मैथिली। तऽ चलू आइ अपना सबके मिथिलाके किछु चीज बनबै छी। तऽ ओ अछि भूजा, जेकि अपना मिथिलामे जहन पाहुन परक अबैया तऽ ओ हुनका देल जाइ छनि। ई भूजा भुजिकऽ तऽ जरूर देल जाइ छलनि हँ। तऽ वएह दुआरे तऽ सबसँ पहिले प्याज लऽ लेलहुँ आओर एतऽ हरियरका मिरचाइ आओर चिनिया बादाम लऽ लेलहुँ। तऽ प्याजके पहिले लम्बा लम्बा काटि लेलियै आओर एकर बाद मिरचाइयोके काटि लेलहुँ। आओर एतऽ चूड़ा देखियौ, चूड़ा लऽ लेलहुँ। एकर चूड़ाके पहिले हम भूजि लेब। तऽ केओ केओ तेलमे भूजै छथि, केओ ओहिना भूजै छथि। तऽ हम बिना तेलेके भुजलहुँ। जहन ई चूड़ा पटपटा गेल तऽ फटाफट ई सबटा चूड़ा निकालि लेलहुँ। आओर एकर बाद सबटा चूड़ा भुजेलाके बाद एतऽ देखियौ कनिक तेल दऽ देलियै लोहियामे। लोहियामे तेल देलाके बाद ई चिनिया बादाम काँचे छलै, भुजलो चिनिया बादाम भेटै छै, लेकिन हमरा लग काँचे चिनिया बादाम छलै। तऽ सबसँ पहिले ई चिनियो बादामके भुजिकऽ निकालि लेलहुँ। आओर एकर बाद वएह जे लोहिया छलै वएह लोहियामे फेरसँ ई मिरचाइ धऽ देलियै। मिरचाइ देलाके बाद फेर ओहिमे प्याज दऽ देलियै। आओर एकरो जखन तक लटुआ जायत ताबे तक भूजब, जाबे तक लाल लाल भऽ जायत। तऽ देख सकै छी हमर प्याजो भुजाकऽ तैयार भऽ गेल अछि। आओर प्याज भुजेलाके बाद एतऽ देखियौ चिनियो बादाम भुजा गेल, प्याजो भुजा गेल। आब ई मिलायब सबटा। तऽ चूड़ो भुजा गेल छलै। तऽ चूड़ामे सबसँ पहिले चिनिया बादाम दऽ देलियै, एकर बाद प्याज दऽ देलियै, एकर बाद नून धऽ देलियै, एकर बाद बुकनी धऽ देलियै, मिरचाइ बुकनी, आओर एकर बाद चाट मसाला धऽ देलियै, एकर बाद कनिक बिटनून धऽ देलियै आओर एहिपर ऊपरसँ धनिया पत्ता दऽ देलियै। आओर एकर बाद देखियौ ई कतेक सुन्दर एकरा मिला देलियै। आओर मिलेलाके बाद देखियौ कतेक सुन्दर हमर भुजा बनिकऽ तैयार भऽ गेल अछि। तऽ किनका किनका सबसँ ज्यादा भुजा पसन्द अछि से जरूर बतायब। आओर एनाहिए अहूँसब बनबै छी कि नहि बनबै छी सेहो जरूर बतायब। जय मिथिला।